देथी जोर से, तुम तो जोर से गाओगी नहीं तो सुर ही नहीं बलम के। निकलेगा। हाँ, रेडी। आबेदा पल देथी सुनबो बलम नहि करै छै, पहिले गबै छै, कैमरा Ready? Action हुआ दी ने। एक्शन। आबेदा पल देथी बलम ते दू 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 तुल्हा डरै बेतराम। आबेदा पर देथी बलम ते दू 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 तुल्हा डरै बेतराम। आ दाल भात तरकारी बनै बेतराम, ओहि पर पापड़ छन छन ते खैबे तराम। आबेदा पर देथी बलम ते दू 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 तुल्हा डरै बेतराम। आबेदा पल देथी बलम ते दू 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 तुल्हा जरै बेतराम। कनिया, ई की अहाँ जे छै से फकरा पढ़ि रहल छियै ये? हिलडोल हिलडोल तोरा किया होइत रहै छै? हट, एते सक्कस ओकरा किया पकड़ै? कते सिंपल ओ एलै तऽ एतै से खुलतै ने। ई एना छै, एतै से नहि फ्रेम खुलि गेलै, भऽ गेलै। ओते हिलडोल हिलडोल तू एकरा टाइट कऽ लै छी, एना एना होइत रहै छै। सिंपल सा छै। एकरा एने एलै आ एतै से ओ एलै, ओकर से प्रवेश केलकै, ओकर एंट्री एतै से खुलि गेलै। जब ई खड़ा हेतै तब ने। एक्शन। आबे द फल देखी बलम ते दू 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 तुल्हा तरैबे तराम। आ दाल भात तरकारी बनैबे तराम, दाल भात तरकारी बनैबे तराम, ओहि पर पापड़ थन थन ते थैबे तराम। आबे द पर देथी बलम ते दू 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 तुल्हा तरैबे तराम। ये कनिया, ई कथी जे छै से अहाँ फकरा पढ़ि रहल छियै? आ देखियौ, अखन तक जे छै से चूल्हियो नहि धरेलकै हन। हम तऽ कहियै खाना बनि गेल हेतै। हाँ हाँ, अहाँ तऽ खाना बना के खिया दै छी। जी दिन नहि तोय है सुते उठे आयल पिस्ती तऽ लदा ले है तलाबे छे बुद्धि है। ई की बाजि रहल छियै ये? थिए नहि बनबे थिए थाइला सोए बोले उदा जे धमती बदा देती हो देले। है देख आइए तऽ पूजा पाठ करै छै तऽ घंटी टुनटुन नहि भेलै? आँय, हमरा तो नहीं है खाना, हम नहीं बनाबे खाना फाना। पहले बता देती यहाँ पे सुन लू कान खोल की भ गेल या एना के बाजै छियै कनिया ये? आबे दी हमर धोल बलाते, हम त कहबाल दे खाना बनेबै। से सुन ली यहाँ गे मे, ई हमर पुतोह के की भ गेलै हो ना जे कोई सिखा देलक हन की? हमरा तो एना थितबे है, हम अपने थितल थी से नहीं बुझत थी। आ कि नहिरा से फोन आयल हन जे माँ या कि भौजाई सिखेलक हन जे ये अहाँ खाना नहीं बने? तिया हमर माय बाप थितैते, तिया थितैते। अहाँ तऽ ताल पर कहै थी, हम बनाते दिए बीस बीस आदमी के हम खाना बनाते। दाय केहन हमर पुतोह भऽ गेलै हन। हम के भोरे नहेलियै सोनेलियै, भगवान के पूजा केलियै, कहलियै हमर पुतोह दालि भात तरकारी आ ये जे छै से आलू के कहलियै तरुआ बना लेब। हाँ, थान थान के आदत खिया दै छी। तीना नहीं तऽ पूजा चल लेलियै, पेट पूजा तेथिन चलबै के तो दे खाना ना। अथी बनबे ना गे। रे की रे? खाना बन गेलो, भूख लागल जब ना चिरते चिरते हमरा ले। हाँ, परेशान हाथो हमर कटि गेल, देखै छी। एना बाबा खाना दे मार भात, हम मार भात खाब जल्दी से। रे चकठवा, मार भात की खेबी? नूनो भात पर आफत पड़ि गेलौ आइ। से किया गे? से किया? भौजाई बे जे छै से की कहि रहल छौ जे आबऽ धरि परदेसी बालम के आ दू दू गो चूल्हा जरेबे करबै आ दालि भात तरकारी तरि कऽ हम तरुआ तरकारी खैबे करबै। पता नहि केकरा जे छै से के एकरा वायरस दिमाग में ढुका देलकै। वायरस नहि ढुकल छै, अहाँ तो दिमाग खराब है। तिया ने बनाते खाइ ये मैं एनाहिते बड़बड़ाइत रहो, साँझो में बड़बड़ाइ छलै एनाहिते। तिया आब बनेबै थाली देलू ने, थाली दऽ दे तनिया बना बनाते खाइ ला। सुनू ने, एना नहि बजल जाइ छै, टोला मोहल्ला के लोग सुनत। हम नहि चुप दाने थिए टोला मोहल्ला ते आदमी सब ते हम पहिले तो दै छी। हम तो तोरा भादी नहि ले लेती, अपन भादी ले। सब हमरा कहै छलै जे कते सुंदर जे छै से लालमुनिया के पुतोह छै आ से ई नाम हटैबे हमर की नाम हटबे थी। बनाओ हमर। हमरा के नहीं हो खाना बनावत, हम तहे देली तऽ तहे देली एक मर्द। ई धछिया के बेटी के एते प्यार से कहै छी से ने बात कथी मानि के रहल छै। रामा खटोला होय कन? आय जल्दी कथी ला। के छै? जल्दी ला, ला खाय ला, ला। एक भोर से हम इंतजार मार भात खेबहक। अहाँ ला जे हो से ला जल्दी, हम हैया इंतजार कर मार। की करे छी तू रे? हैया खा ना, ला खा मार ई भात। की देली हमरा? आय ए बड़ फुलकुमर जे छै से दाल जे छै से पुतौह लेने रहिए। आब के जे छै से एकरा दिमाग में भरि देलकै हन से आइ गाना गाबि रहल यऽ पुतौह आ कहै छै हम नहि खाना बनेबै, अलग चूल्ही जरेबै। जा, बात ई कोन भेलै से की बात हाँ, भेलै? सीधा तऽ थी हम तऽ अलगे खाना बनेबै, अलगे खैबै। पहिले दऽ दै छी। कहिया कहियो अलगे तऽ किया बनतै। बनेबै अहाँ? आँय। आय किया नहि बनेबै? बीत बीत आदमी के हमरा के थाना नहि भेट बनाबल से पहिले तो दैथी, किया नहि दैथी माय ते देखो बनबै तऽ ला। साँझो में यहाँ पढ़े छलै फकरा। आइयो कहलहुँ जे बौआ पहिले बाटी उठा, बाटी उठा तू पहिले। बाटी के अंगना में पसारि देलक आ तकर बाद सुनू ने, बौआ के फोनो आ रहल रहे अहाँके। बौआ के हमरा कथी लए हेतै फोन? आँय, हम ओकर बाप छियै से हमरा फोन करतै? आइयो तऽ केना जे छै से मौगी गीत गाबि रहल छै जे आबो दही परदेसी बलम के। आब तऽ ओकर तऽ सुनू ने की कहै छलै, आबो दही परदेसी बलम के दू दू गो चूल्हा जरैबे करम आ दालि भात तरकारी आ पापड़ तरि तरि खैबे करम। अहाँ तरुआ खैबै छठौना दिलियै। एकर मतलब आबि रहल छै बौआ की? आबैत हेतै तब ने कहै है। हैं, हमरा तोरा से बात हो कौन ओछा से? उ बहू के फोन करते कि my बाप से बात करते? ये मैं देखियौ। ये बसिया रोटी देना खाई थी। है कनी है। बसिया रोटी आ खाना बनाब कि नहीं बनाब? हमरा से नहीं थाना बनाए। किया नहीं बनेबै यहाँ? आज में तो थुनलिए ती नहीं थुनलिए। कथी कहली ना थुनलिए? ना थाना बनाए तो नहीं थाना बनेबै। बना तो था हाथ। गबुरिया। देखियौ, आइ आलू छील कऽ जे छै से देलियै धो धा कऽ जे कनिया ये जल्दी बना ले, मधुन आर चढ़ा कऽ सब चीज कऽ कऽ तब हम गेलियै नहाय लए, पूजा पाठ केलियै आ से देखियौ यार, आ हमरा जरना तऽ नहि भेट, चीर अपने के बना, आने अपने में खा। देखू ना। कोई चढ़ा बढ़ा अहाँ के देलक की? आय से छमकै छी एते। की गई। करियै से नहीं। सुन इधर। की? सुन इधर। बोलू ने। तू अपने से बना, तू अपने से बना। सब दिन बूढ़े बूढ़े हमही बना बना के दो खाइ ला, तऽ कथी ला बेटा के बियाह केलियै जे पुतोह होइतै तऽ हाथ बटेतै? आँय? चिंता नहीं कर माय, हमरा बियाह कर दे, हमर घर वाले तोरा बना के आ टांग वांग गोर गोर माथा उथा सब जान दे। बच्चा हाँ, फंसै। एगो के बियाह के ले तऽ देखै छी ढिपले साइट रहे कन ठोर पर। एगो रे मनसुखा, एगो जे अइलो हन भोजाय, एगो छोरा के बियाह केले तऽ अत्तर के तेल लऽ के दुनू प्राणी के गत्तर पिछड़ाबै छै। या। तोहर बौआ एतौ तऽ आओर जे छै से चानी या हम छान भौजी के साँझ में कहली तऽ हमरा की का मालूम है, आबा ना ढिपले जैसा सटले रहबा, ओना तऽ कहीं देवर के कहले हन। बतले ले हम अहाँ खाब। बैठ के बना बना की के करबै खाइ। हमर तऽ से मन बेटा चस्का भूखल देलकै छै। छाड़ा, मन चस्का देने है कौन रे। बढ़ दी, बढ़ दी कनी। हट गया हट। ओ भगवान केना घर चलतै से नहि जान। केना? आँय, हम चाहै छी जते मिलित रहत ओते बढ़िया रहब। आँय, सब एकठाम रहब, हप गप दे हाँ रे ही रे सब करा करत आ से चाहे है ई सब मौगी। हमरा लगैया कि इएह छौड़वा शायद फोन पर सिखैलकै हन जे गे मौगी हम आबि रहल छौ, तू जे छै से नहि दिहे बाप माय के खाय लए। हमरा तऽ बुझाइ हमर बेटे कुपात्रा कुपातर हमर बेटा भऽ गेलै जे माय बाप के एको रत्ती कहियो फोनो नहि करै छै आ मौगी के जे छै कपार पर बैठा कऽ सिक्का पर झुलबै छै। साँझो में एनाहिते फुसुर फुसुर फोन पे बात करै छलै धरा ने भौजी। रे। के ने के एकरा कान फुकि देलकै आ देखा कोन नाटक आई अंगना में खड़ा कऽ देने है कान के कह चले 2 दिन से किया मुंह फूले नहीं है कान। जरलाही काकी के अंगना में जाय है बैठे ले। रख ने, अगर छौड़ा कहूँ अयबो करतै तऽ आइ हमहूँ छियै, आइ हमहूँ ठीके ओकरा करबै, लेकिन आखिर तऽ हमर बेटा छै ने, जरूर हमर बात मानतै। गे उछाड़ा की कहतै? आँय, उछाड़ा तऽ परदेश में कमा कमा के भने दैयै कन ओकरा आ कहै छाहुर माहुर कर, छाड़ा की करत? देखियौ सबके घर में खाना बनलै, सब खैलकै पीलकै आ एते टा के बेर भऽ गेलै आ सब भूखे टोआइ छै। हम की जाना गेलियै तब ने हम चलि रातिो में गेलियै। हम दुइयो गो रोटी खा के सुति रहली आ से बसियो रोटी नहीं छोड़लक हन। चुप, तू तऽ जे छै से भोजैया के पाठ कोनो चीज कहैत रहै छलियै तऽ हमरे दबारै छी। कोई बेटा हमर और कहाँ गए गुजर? चाची धरा। अलग अलग एंगल से अलग अलग चीज जे छै से। एक एंगल में तू आया परदेस से, करुणा पटाऊंगा गांव घर के लोगों को संक्रमण फैलाऊंगा। गांव घर के लोगों से दूर नहीं जाऊंगा। उ चाची के दियौ संक्रमण फैलाऊंगा कि धराक से जे ई एतै तऽ तू एकरा मुखे पर में ठाढ़ करबी। हाँ। आ मुखे पर में ठाढ़ करबी आ अथी लोग एकरा सैनिटाइज कऽ दी। एगो अथी लोग ने सैनिटाइज करेगा। झाड़ू से हाँ, झाड़ू। झाड़ि देबै। संक्रमण वाला बात कुछ नहीं यार, फिर कहानी दोसर तरफ भऽ जेतै, करुणा पर चलि जेतै। यहाँ बड़ा छलै ई हम तो आया परदेस से। बहू के बताऊंगा, बाबू को सुनाऊंगा, मैं को बताऊंगा। आई घर आबि गेलै। पता लगलै गीत गाते गाते। हैया यौ ओते बैस जियै ओते सब याद रखना, बीकानेरी पंजाब नहीं कहने। बीकानेर हैया तऽ बैसल रहबै, माथा पर हाथ दऽ दे इसको। गोर पहले बाप के कटू कट होगा, चूल्ही तुम जराओ। Artist foot, camera rolling, action. मैं तो आया परदेश से, दाल भात खाऊंगा, आने के बात हम बहू को बताऊंगा। अरे बहू को बताऊं परदेश से दाल भात खाऊंगा, बीकानेर के बात हम बहू को बताऊंगा। अरे दाल भात खाऊंगा, बीकानेर के बात बहू को बताऊंगा, बाबू को बताऊंगा। जा अंगना में थी ले लिए गाना चंतरा छूट गेलै। बाबू गोर लगै छिया। एल्ला हाँ हाँ एल्ला तू हाँ। हाँ की सब बहू के सिखेने छी रौ, की सब बात सिखेने छी तू? आइए बा, हम की बहू के सिखेबै, बहू से तऽ बातो चित नहीं होई है। हाँ तो हाँ। एनाहिते हो लीला पसारने घर में, हाँ ओनाहिते अथी करैत रहो कन बात सब। हम की जाने गेलियै का। भैया गोर लागै छिया। खुटीला खुटीला लावा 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 ला एने एने ला। मैं गोर लगै छिया। नीके रह बेटा, आ गेल। खुशी रहो, सुहाग बाती भवा। मैं हाँ रे बउआ। ई कथी देख रहल हन, भोकासी फाड़ के कन रहला हन? हमने कानम तक हमर पड़ोसी कानते। भगवान एहने नसीब में हमरा पुतोह देलकै, बेटा देलकै जे बूढ़े बूढ़े सब दिन आया चूल्ही फूकै छी। ये तोरा कथी बार बार भ जाइ हौ का? आय कथी न हेतै रे, की न हेतौ? बहू के तऽ बड़ सुन्दर सिखेने छी से खाना ककरो बना के नहि दिया। हाँ, कोई एक हम गिलास तऽ पानि बुझले मांगतौ तऽ छी से नहि अभी दिया। तक। आँय तोहर क्रिया खा के कहै छै हम बहू के कुछो नहि कहलियै हन आ ना कुछो हम बतियलियै फोन पर। ओनाहिते सब तांडव सब खड़ा केने हौ कन घर में, तांडव ओनाहिते खड़ा केने हौ रे। कथी के तांडव चलियै? आइ कथी तांडव खड़ा केने छै अहाँ? चलबै नहि, बीच बीच में आदमी तऽ हमें खाना बनाते दिए। देख ली सुन ली, एक तऽ तोतरहिया के बाजल नहीं आबै हो कन, आ ऊपर से देखी ने केहन गुमान। तोतलैया तो है दे। की कहै छै? की कहै छै? ओनाही तोहर बहू जे छै मोर संगे से खाना नहि बनेलकै ने, एके बेर की कहि रहल छलो मौगी? आब दे परदेसी बलमा ओ, के। देखो अब हम नीचे आए तो ये उठ के खड़ा हो गई। चूल्हा का है तो चूल्हे पास में रहो ना। रेडी, उस पे लात मत रखिएगा, दाल वाला हटाओ। उसी पे दाल वाला बढ़िया है। की भले से बताइयो तोरा। रोते हुए रोते हुए खड़े हो गुजर बैठोगे। हाँ रेडी, देखो एक्शन। की भेल मैं जे कथी ले तू करै छी? कथी लए कानै छै से बताइयो। तोहर बहू जे छै से भोर से एकटा कोनो काम काज नहि केलको, ने खाना बनबै लए एलो। आ कहलियै सब चीज चढ़ा देलियै अधन आर जे कनिया बना लिअ खाय ला, तब की कहि रहल छौ? की? से सुनि ले पहिले। कहै छलो तोहर बहू आब दे परदेसी पियावा के दू दू गो चूल्ही जरेबे करम, आब दे परदेसी पियावा के दू दू गो चूल्ही जरेबे करम, दालि भात तरकारी सेहो बनाएम, पापड़ तरि तरि खैबे करम। आब तू कही रे बेटा। सुनही अब तू है सुनही। दू दू गो हाय। चूल्ही जरा कऽ दालि भात तरकारी तरुआ तरकारी सब बना के तू दुनू प्राणी खैबे, आ my बाप टुकुर टुकुर तकतै रे डरबा। के मौगी के तू पगला गेली हन? हां कि दिमाग तोर खराब भ गेलौ हन? हाँ हमर दिमाग खराब हो गेलै। हम तोहर देलियै हम नहि तऽ बनेबै तऽ नहि बनेबै, हम पहिले कह दै अरे छी। बाप। हम्म गै तू घर में तू कथी ला एले से पहिले बता, कथी ला तू एलिया? घर में एलियै कथी दिए बीत बिता त देली घर में एलियै त घर के सदस्य जे छै ओकर तू खाना पीना नहीं बना के खुएबही? नहीं, हमरा से नहीं भेटतै से कह दे। आ दू तिलिया तुलही हम ही पाल लिए से ठंडा देती तो हम ही खाना बनाबै ई पर। देख लिही आब ई जे चूल्हो पारलक से हो कोई हमरे दऽ दैला। हाँ, आय। से पतलबै तुलही तेना नहीं लेबै, देखबै हाथ थब। के तोरा माथा में ई अहाँके बाल चुका चूल्ही देलकौ? नहि भेटत, मट्टी हम लगे आयल छलियै। मट्टी हम लाते लेलिए, हम लाते लेलिए, हम ले लिए वहाँ से। अरे ढोरबा, तोरा बियाह कऽ देले तऽ की अलगे रहै ला बियाह कऽ देली रौ? बाबू, तऽ हम तोरा कहै छै ई बात समझा रहल छै तऽ बहू के। अहाँ तऽ दऽ दैती तऽ दऽ दैती, हम थाना बनेबै अलदे तऽ अलदे बनेबै। गई एक साथे लोक रहै है, तालमेल रहै है, सास पुतोह रहल, हाँ हाँ ही केला, खाना पीना नीक बजा तुरते बनि गेल। हम आँय? नहि चलती। आ हाँ। कौआ करना के चाहे छै जे अकेले में चुली लऽ कऽ भीन भऽ जाय। हाँ। ई सूट करतौ? हाँ, आँय? एक सुत करता है। हमने हाँ ही तड़े थी, हम अलदे बनेबै अलदे थैबै। तो पहले कह दैत। रे ढोरबा, एने सुन। कथी भऽ गेलै गे? हमरा तऽ कुछ नहि सहार अथी भऽ रहल हन सेठी। आँय, कहलियौ। अलग बला पैसा गे के दो तो हम छोड़ै छियै। तू बुआ कह देली तऽ दऽ देली। एने सुन। की कहल? कहलियौ बौआ, सब बात छोड़, बीकानेर से की सब आनलियै वाला दे ने बाबुओ के, हमरो कुछ खाइ ले। जे दियौ इताल से खा लेतै। आइले ना ते इताल से दे दे खाइ ला। देखी तोरा बौआ। हैया है मोटा, रुक जाओ, खोलै छियै, देखै छियै। बाबू, हम देखै छियै, रुक जा। रुक। ला, हम देखै छियै कथी लेल। हाय, हटि के रहू। कहिया खेलबै? कहलहुँ कोन बात? भाय हमर तऽ खोलतै के? खा लो। हमर फिर से। छलै। फिर से यहाँ से जाएंगे मोटा के लिए, मोटा छीना छले हैं हम तो मोटा हमर हेतै कि तोहर ले बुढ़वा गए बेटा हमर तो मोटा हमर हेतै कि तोहर हेतै। इसी बीच में तुम इसको जो है तो अथी कर दोगे आ इसको ले जाओगे। आओ, हाँ, पहले आओ, तुम्हारा समझा दो, तुम्हारा आओ। आ तुम लोग मोटा उघार उघार के एक सामान दो। बंद करू झोरा। रसगुल्ला वाला खोल दे, रसगुल्ला वाला कहाँ से डिब्बा रे? कथी निकाले छियै ओहिमे से? आ जे जे निकलतै ओकर बात बात बोलना। निकलतै तऽ कहियै बाबू लग हमरा पानि देलकै हो भैया। सुनो, यहाँ आओ। तो बंद करो ना मुंह को। यहाँ से तुम जाओगे, देखियो हैया छै छोरा, हम खोले नीचे लगाओ के भाई, यहाँ से उठोगे। रेडी, रोल, एक्शन, बोलो। देखियो, हैया है झोरा, हम खोलै छी, रुक जाओ, हम देखै छियै की सब है। बाबू, हमहूँ खोलै छियै, हम देखै छियै ले। कथी लेल हमरा। हाय, खाइ हाय। लेल। हाय, हाथ लुक रे। हमरा खाइ लेलकै ना। हाय, हमर बेटा है कि अहाँके से है? हमर बेटा हाँ। छै। रसगुल्ला। पहिले हमर बेटा तब ना। कथी ला हल्ला गुल्ला कऽ रहल छी? आँय? अहाँ लेलियै तऽ हम देखबै ने कथी लेलियै अहाँ। चल इधर, इधर आउ, इधर अल्लाह बलर बल तो अछि का। बाबू हो, खोलक ने, रसगुल्ला लऽ के आयल हेतै भैया। रुक ना रहो। पहिले 5 गो जे छै से हमरा रसगुल्ला दऽ दिअ, रसो नहि गारबै आ चपसन पहिले खा लेबै तब दालि गप भात। गप रुक लागी नहि। हमरा भूख लागल है, एक बाटल किलो रसगुल्ला काम खाइ। सुनू ने, तब दालि भात तरकारी बनेबै, हमरा तखन से हमरा कनि दऽ दिअ। रुक ना, बेसी तू धड़फड़ा छा। बाप रे, हमरा जी से लगैया टप टप पानि गिरैया। आइ हमर बेटा बीकानेर से अनलक आँय। पानि हमरा ले, हमरा ले, हम तऽ पेल लेबै। वाह रे वाह, तखन डोरिया रे पानि लेलकै है। रे, तोरा ला ना हो रे। हैं? रे, ई हम अब जाय तोरा मेला आनलको। है ना, हमरा ले है बाबू हो, देखक ने कते निकल है। रे, खोल ना रे, खोल ना, अखन खोल ना, बोले रसगुल्ला देखे दे। सुनू ने, सब ई सब छोड़, देखियौ। ई कथी है? ई पर्स ई है। पूजा आर करे ला जाइ छै ने तऽ ओ आइ माइला माइला, ई माइला। एहिमे का घंटी लऽ जेबै, फूल आर लऽ जेबै। हँ, बड़ नीक छै। ई ब्लाउज ककरा ला आनलक है, देखी। ई ब्लाउज हमर फाटि गेलै रहै, हमरे ला लऽ कऽ अयलै हन हमर बेटा। हँ, बड़ ओ गई, मिठाई के पहिले ई डिब्बा सब का है छोड़। हो? मिठाई के डिब्बा का है हो? सुनू ने। देख। तऽ गंजी अहाँ ला लेलक यौ? लेबो कलक तऽ नीक लैते ना, ई फाटल कतऽ से उठा लेलक आँय? एहि मोटा में झिक अथी कस्से में फाटि गेल। छोड़ सुनू दे। ने, तोरा हम ही रसगुल्ला रखै दऽ छी। दिअ। आँय? ई धोती तोरे ई है, धोती तोरे ठीक है, हो। तू ही रखला। ई धोती ठीक हो। हाँ हाँ, बाबू, मिठाई के डिब्बा का है हो? रुक ना रे, ताके दे ना। ई कथी? आहा, बाप रे, बीकानेर के बेल्ट, कितने को बेल्ट है हो? ई आ ई ओहिमे का फूल ले आर बुढ़िया। देबै। तोरा ला हम बाजार जइहा तऽ ई फूल झोरा आर लऽ के देबै। जइहा। हँ हँ हँ, बड़ नीक छै, चल। देखी तरे ककर है। ई कथी लोगे छै? भौजी के है हो? ये ऐ जा। ई हमरा कुर्ता भऽ जात रे। हैं? हाँ। अच्छा तो हाँ हो। रे खाली कपड़े इकले रे। चाची दे मैया दे मैया हम थाई त मिठाई त ता लेल का सीता लिए हम से मिठाई लेल हट। हम मिठाई सीता लिए। हमर बेटा अच्छा छै से भेलै आ हमर बेटा उड़ि गेलै नहि। दे माय दे दे हम मिठाई हमर खा भाय नहि भेलै। है सुनू ने है ओना नहि उझलियो सब रस। रुकू नहि ये, नहि कुछ देखाई दे। जा जेतै यौ ओना नहि उझलियो एगो। ओ मिठाई लगे त हम लेबै मिठाई। कहै छै, भाई, ई हमर बेटा लेलकै हमरा पहिले मिठाई के डिब्बा लिअ दे है। छोड़। हैया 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 रसगुल्ला के हैया हैया हो रसगुल्ला। अरे रख दे कथी दबोच के के। कथी के अथी कहै छै गे? बाप रे बाप। मिठाई ले ले निकाल ले। खा लेलकै। निकाल ले मिठाई के डिब्बा। जा रे। ए, हो का रसगुल्ला हो? रसगुल्ला का हो? रे चकटवा तै रे। बनहुल का शरम विचार नहीं होई हौ। आय रसगुल्ला का हो? बौआ बौआ तेरा लगे त खाइए नै बाप दिन दिन तुरंतिया ले ले मौगी से के बीकानेर के लगै छै जेना गुब्बारा कार आर में से सबटा जे छै से बीच के ई लऽ गे लेबै। तू कथी ढूंढ रहली हन? ई कोन कचरा से ओ बौआ कचरा से बीच के लऽ कहलिया की बीकानेर में चिनिया बादाम भूजै छियै तऽ ओतऽ नीक कपड़ा किया हेतै? उएह कपड़ा ने पेर पेर के चिनिया बादाम भूजली आ फेरो जे निकालि के धोइ छी उएह कपड़ा सब है। छोड़ ना बाबू, नीक अपना लागे के हो। बात में नहीं रहा। बाबू हो देखा के नीक लागे ना? हाँ जा चुप। देखक तऽ। ई तऽ कोनो डकरक नहि छै। बौआ कहलियो की हाँ बाबू। रसगुल्ला वाला डिब्बा कतऽ रखल हक? नहीं लेलिए हो। रसगुल्ला कतऽ से हेतै? कमाइ धमाइ ओतऽ साफे चौपट भऽ गेलै, बंद भऽ गेलै। हाँ। अरे बौआ तोहर कमाई धमाई चौपट भऽ गेलो यानी my बाप जे रसगुल्ला खाय के मन भेलै तऽ माय बाप दुआरे से ले अहाँ कमाई धमाई बंद भऽ गेलै। आ देखिए, तोहर देख- घर वाली जे कहै तोरा छौ हम झूठ अलगे बुझेतौ। खेबै। देखी चश्मा जे टूटि गेल आ शीशा जे फूटि गेल जे अखन तक पाइ के चलते हम शीशा नहि लगबेली। आहा। दोसर बात जे फोन से के बात नहि होइ छलै, मोबाइल में रिचार्ज नहि छलै, ताहि दुआरे बातो नहि कऽ पबै छलियै घर। हम फैक्ट्री में आकर के जखनी चले जाओ, लॉकडाउन लग गया है, जे काम मंदा चल रहा है।